कनि धऽ दियै अहिना धऽ के कुर्ती ए मनसा हाँ ई कथी करै छियै चिपरी पाथै छी तऽ हमर टाट में कैला पाथै छी अपन टाट नहीं है आ कथी भऽ गेल पाथि देलियै कथी भऽ गेलै उ टाट जे खिया जेतै टाट जे सड़ि जेतै गलि जेतै तऽ अहाँ देबै तऽ नहि एगो चिपरी साटि देलियै तऽ अहाँके टाट गलि जायत नहि तऽ नहि अहाँ अपन में नहीं साटि सकै छियै हाँ बुझाइ अहाँ के केकरो से कामे नहीं लगे हेतै ना का देखियो काम के बात नहीं है लेकिन जब ककरो हानि करबै तऽ पित नहीं लहरतै हाँ बुझाइ अहाँ सब केकरो से काम नहीं लगे हब ए बेसी बजै छी। छमकू नहीं बेसी हाँ तऽ कथी कऽ लेबै देखी तऽ हम नीक बात कहली अहाँ केना बजै छियै कथी भेलै नीक बात कहै छी अहाँ नीक बात हम नहीं कहै छियै अहाँ दोसर जाइ के छियै दोसर के हम आके टाट में नीक कथी जाइ भेलै, छियै हाय? जाइ छियै की भेलै देखी तो पूरा दावा खराब कर देलकै चिपरी दाबा बात कर खराब कर देखी के देखी के राम उता ने खोरे है करके मुरी पे काना माथा धऽ लेतै लाज होतै तऽ अपने धरतै हम मुड़ी पर माथा नहीं धरै छी नौआ धरै छी तऽ नौआ धरै छी तऽ ओना कैला लोल चलै अहाँके नहीं आँय? अहाँके घरवाली बड़ नीक से बजै हब हमर लोल चलै नहीं गै। ए कनका इज्जत करू है जेठ है जे हम नहीं बुझै छी भैंसुर तैंसुर गा कथी तो भौ तो हम तोरा भावा बुझबो गाय आय साथ लेली अहाँके पात के हमरा टाट में तोरा कथी बुझायो गाय दवा बिगड़ के बड़ निमन काम दवा केलकै। बिगड़ जाय कहे ना जा, हट हमरा तऽ गै। बेइज्जती करी तऽ देख छी गोबर देवा गोबर तो बिगड़ देखबै छै गोबर हमर नहि तो चिन्ह ले हा मरबै एक के थप्पड़ हे केकरा मारै छौ आँय? केकरा मारै छौ अपना दाय के लाज नहीं लगे तोरा दाय के मारै छियै दाय के बाबो के जे मारबै ये बौआ ये अपन घर वाली के समझाओ तो घर वाली की समझैये बड़का घर वाली तो ई लगी है पूरा घोक तो चाइन के ताम झाम कइने है हे रे घोघ ने तरबे तो तो देख छुआ पर नानी जो हम माथा उगारने तनी इज्जत खोर हम ने उघारब नहि तऽ कथी करब तो उघारब ने तो हगुआ साटू हगु साटू हमर टाट वही लाए भाई मार के बेटी कही उ सब देखी मुँह सम्हार के बात कहियो बदल सुन हमर बात नहीं करू उ सब कह देली अब आइ के बाद नहीं करब कह हाँ देली नहीं करब यहाँ जो से कर तो हमरा सब चीर काम देबै ए, तुम बार देबै देखिए केना बजी है वो दौड़ तेरे तो बोझ नहीं कहने माछ वाला हमर दवा है कहने हमरा ये नहीं ना बात कहते गाय ओ भैया तू कैले ना कर लगी तू कैला कर लगै छियै देखै छियै तोहर घरवाली केना कर लगै है ओकरा से हमरो डर लगे ताहि दुआरे हमहूँ उखड़ि जाइ छियै बुझलियै डर के बात है देखी त एते चिकन दवा छलै सबके चिपरी तो उ मूर्ख तऽ बाट के बात में नहीं पड़ उ खाली चिकरी पाथा मात्र जानी है। समझाओ ओकरा बुझलियै समझेबै तब ने हेतै ए ओकरे लगे तऽ दुनू भाई में तऽ भिन भिना जो भेल है ना कहली बा कथी है दुनू गोरा तऽ लड़ाई दंगा बाद में होते आ बहिन लागी नहीं तो कहलिए अंसा लागी कोनो लड़का ओ हम तकै छियै तहूँ तको ना जते पैसा लगतै ना आधा दिया ला हम तैयार छी हाँ तो हमहूँ सब तैयार छी ना हम सब कहाँ पछाड़ी खाली हे भौजी करी किया के नहीं मालूम चले हम नीके से कहली उ हमरा से झगड़े करे कथी कहै छै बोली ओकर खरा तो चिंता नहीं कर शादी बियाह बात कर करे क्या बजते हम एक टक्कर देख लेबे हो झगड़ा नहीं करा के है झगड़ा करला बियाह करबै हाँ। आय देखी टक्कर तऽ। लड़ते कहाँ तू ये अच्छा ठीक देखो अनसा तो दुनू आदमी के बहिन हो हाँ अभी ता ओकरा पर दुनू आदमी के हक हो है ना? जा। आधा हम जर में कर छै छै तऽ तू नहि कर हेतै जर में है तऽ नहि हक होतै अनसा हमरो घरे खाइ है तोरो घरे खाइ है तब बहिन है अपना दुनू के तऽ की भेलै ओ सझिए तऽ बियाह में दुनू गोरा डील डल से करत अच्छा ठीक अच्छा कोई कमी नहीं पहिले है जो- लड़का जो खोजू करी क्या, जो- पहिले तो- कथी कहै है बच्चा भेल ने भोज पहिले करे है चलो चल यब एगो बात कहै छी बात तऽ लड़ल है बैठ ना बैठ ना बड़े शान से कहल के जे बियाह ने आधा पैसा देबी लेकिन आधा पैसा जे हम देबै तऽ ओहिके लागि एगो बात कहि दै छियै कथी जते रसगुल्ला के टीना रहते जते नाश्ता प्लेट बनतै हमरा निगरानी में रहते ताला चाबी हमरा लग में रहते हाँ भगवान शादी अखन फिक्स नहीं भेलै अहाँ के रसगुल्ला पर ध्यान फिक्स के बात न आगे जाके बड़की दीदी के जे बियाह के लिए त नाश्ता के प्लेट खाए के खाए प्लेट के प्लेट खेने जाए भाई मोर यार आ कहे कि हम नहीं खेलिए हम नहीं खेलिए भोर भेले तीन चार गो गौआ आयल रहे मारि करला हमरा नहीं देलकै आ हम देखलियै कंठा सारू त पूरे टोल भैया कइने रहे उ अतने नहीं करी के बिके जे रिश्तेदार आयल छलै गय दैया गय गय कोना कर हम एक दिन गेलियै पढ़ते भेने पलंगरी के तर में खाली नाश्ता के कार्टून सब फेकल ओहिमे टिका से हमहूँ देखलियै कंठा सारू मन रोग वाली के आरो सार एकेटा बहिन हो अभी ते से नाश्ता केना बटबी से फाट करै छियै सुनि गेल हँ त सुन जा कथी रे नहि तऽ कहले हमर निगरानी में आधा पैसा देबै तऽ हम रसगुल्ला के टीना अपना निगरानी में राखबै निगरानी निगरानी में रखिए देखी केना मारै देखी तऽ बियाह केना हेतै से हम अभी सोचबे नहि करतियै आ तू दुनू के अभी ते से सोचऽ लगली हिया आ एकटा बात कहता काम तऽ घर में का दुनू के करबै छी हाँ तऽ सहोदर है तऽ करेबै ने उ तऽ कपड़ा कीन दे है आ तू कहाँ कीनै छी दूर जो हम बाजार जाइ छै तऽ हमरा मोगी जाइ दे कहै के ओढ़नी अपना ला लऽ लै छी, देखै त फटले फटले ओढ़नी ओढ़ै छी। तै ला। बहिन के लागि कथी सोचै छी? कथी ने सोचलियै? हैं? लड़का हम दुनू भाई बतियेलियै। लड़का बतिया कि तार तार चार सा फाड़ तुम हमरा पसंद से हेतै बियाह। त जा न लड़का खोजऽ न, जा न। अभी नहीं हेतै। आ सुना, सखारी पेटारी के जिम्मा दह ओकरा करा त नहीं भेटैत रही, उ अंजाठीबा लौतै। आ इम्हरका जे ठकुआ भुसबा होतै से हम बना लेबै। तार चुप मुँह गिया हुआ है। हे एखन त मुँह ने घाव कऽ देबो हम बुढ़बा कहि कऽ। मुँह सम्हार के बात कर, बुझली ने? के नीक लगी तरुआ लाले लाले तर लिया। अंसा। हाँ भौजी। ये हम तो बैसल छियै। हाँ, हम अहाँके उमर खोजै छलियै। कथी कहै छियै? करे के भी कतऽ है? उमरे गेलियै, बैसू ने तरुआ खाउ ने। गे माय गे, अहाँके तऽ हम कते सिखैली तब आबि कऽ अहाँके एते नीक तरुआ बनाबै। लिउ ने, ताजा ताजा है बड। अखन कर झुंड एते ते नहि ने? अखन नहि आयत। गे माय गे, चिखियौ ने केहन लगी। बड टेस्टी है यार। आब अहाँ सक्षम भेली ससुरारि जाइ ला, बुझलियै? सासुर गए। लिउ ने भौजी, एहिमे से कोन वाला खायब से खाउ ने, बहुते है। बड नीक ये। हम कहै छली तरुआ तर लै छी तब अहाँके बजै दे। आ गे सौतीन, हमरा घर से निकलते मात्र चट से चलि आबै छी, कमा के धऽ देने छी से खाइ छी हमरा घर ला त लाज बीज नहि लगै एकरा सबके। हे कखनी नहि खा सकै छी। हमर ननैद है, बुझलियै? ताहि दुआरे एलियै। हाँ, ननैद है, कथी दऽ दै छी ननैद हबा त? कथी दऽ दै छियै? दूगो खाए लेलकी त की भऽ गेलै? बेसी बाजू ने सब कहि दै छी त मुँह फोड़ि देब भीता। देखी गमाय गमाय, हमर ओय रहे त एकोटा लबज नहि बजै छी। अहाँ गाम पढ़ै छियै? हाँ, पढ़तै नहि। हे एक नंबर के नंगटी ने चंडाल नहि छियै अहाँ। अहाँ बड़ चिकन छी ने। निकलू हमरा घर में सँ। कमा के धऽ देने छी ला खाय लागी। करिया के आवाज बुझाइया, हमरा घर वाली से लड़ैत होतै तऽ जाकऽ सीधा चीर देबै, छोड़बै नहि। जाउ, हमरा नहि लेना देना। देखियौ ना, देखियौ ना। देखला की कहल चिपड़ी पाथि देलियै की? हमरा 10 रंग के बात कहले दुनू प्राणी। हे! नीक बात कहली ना अहाँके, हम कोन बेजाय बात तो कहली? शांत रह, हाँ, कथी तऽ हम भेलै? नीक बात कहै कथी भेलै पहिले हमरा कह दो तऽ कर लुकिया के सीधा चीर दै छियै। सुनू ये, सुनू, हम अइलियै। हाँ, हम हाँ। अंशा हमर ननैद नहि है? हाँ, है की? ओकरा जरे बैठ के दूटा बात बतियेली, उ कहलके भौजी लिउ तरुआ खाउ। हाँ। एते नीक से कहलके तऽ हम कोन बड़का गलती? आगे करे तऽ खा गेलौ आ के खून निकाल के पी हम तऽ गेलौ आ। बात करैली तऽ बात नहि करता, हमरा पहिले तऽ ओकरा खैलबै। पहिले खेतै खेतै ओकर कमा के बाप धऽ देने छियै। हाँ, धइने छी। हाँ, धऽ देने धइने छियै, छियै। भौजी। अपना भाई के पोस दैया बजली हमरा तो मार तऽ भाव होतै तऽ छोड़ दे भाव गर्दन नहि एना कहै छी। हाँ, मसर गेल तऽ अपने मन। भाव छै तऽ छोड़ दे दुख तक है। तऽ कनिको कनिका माथा में नुआ लिउ ना। कैला धरब नौआ ये, कैला धरब? भौजी। जाउ ना अहाँ गोगताइन के बौआ। संस्कार बिसरि गेलियै। या के बात होय तऽ होय सकै छियै ना, हट ना, देह में ने भिड़बै तऽ सब फेंक कऽ तऽ कपार हाँ, मारियौ तऽ, मारियौ ना, मुँह मारियौ तऽ। एना कर, एना कर। सुनै गेला तू? हैं सनै करा बहु ने देखै छी, करेज खा गेलै हमर घर वाली। तोहू के कम नहीं छा ना? हैं? बौआ ये, भले अपना सब भिन्न भऽ गेली लेकिन रिश्ता तऽ है ना। नहि, हम नहि मानै छी ओहन रिश्ता पिस्ता के। देखलियै? अच्छा ठीक है, नहि मानै छी ना तऽ आइ के बाद सब बजबो नहि करू आ घर में आन जान सेहो नहि भऽ गेलै। हो, एकटा बात कह तऽ भौजी तऽ समझदार के बात कर रही है, आ तू जे करी रही छा बिन बिन 7 मौगी के एक मौगी तू छाप रे हैं? पढ़िया पढ़ी भा रे, तो हमरा मौगी कहबिया, तो हमरा मौगी देखी तऽ कहबिया। केना पटपट हमरा मौगी लगै है। कहबिया। लाज शरम नहि लगै है। ठीक है, कैला मारे छियै? वो जे परदादी के रखने है जे वो ना नहीं कुछो कहै है। हम जेठ छियै, हम कुछो कहि देबै तऽ हमरा 7 मौगी एक मौगी कहत। तार के तू लिया, तार के के झगड़ा के जड़ तक तू छा तार। हाय तू छा। केना मारे भाव सामने में। घर में भीड़ भेला केला मरवा तोरा वजह से, बुझली जा? हाँ, हम छियै का, हम छियै काल, हमरा मार द। हमर घर वाला है, छोड़ दियो। घर वाला नहीं, तोहर घर वाली है। तेरा तार मौकी जका बात एगो ओहर कहल, अरे कोई ओहर कहल, तार के लाज। बाप बाप, हमरा मौगी मौगी कहै। चुप तार। तऽ कैला मौगी जन्मैले रे बंगा बेटा रे? कैला हमरा जलम देले यार हमरा मौगी के? जब मालूम रहे तो तार जनमे होइते मात्र नून चटा के हम अपने ने जन्मेबे ते जन्मेबे ने करतियै। तार तब के कहते रे बंगा बेटा? हाँ। तब तऽ कर ने हो गेल त कोई ने चुप। मारा बेर में रे नेत गंडा रे, तो हमरा कथी करबे? हम घरे में ने जनमतियो जनतियो हमरा मुखिया बाकू मरते बाप। एक नंबर की अपने मारा त ले मार चुप तार। ले मार हमरा अभी चुप हे कर। दिमाग ने छा हैं? किया झगड़ा करे है ये अपना घर वाले के समझा ले है आ ई सारी एक नंबर के तार कह के निकल बा। बाबू यो हमरा अंगना ने से निकाल के ओनी मां कहियो झगड़ा करे लागी दुनू पर गे भैया कुटी के बेटी तोरा अंगना से कैला निकल हमार बाऊ के अंगना है हमार बाऊ के अंगना है ए सार बाप के अंगना है लगाइल देखला चुप कथी ला चुप हां तोहर अंगना ने हो हां तोहर अंगना ने हो बुझै छी बुझै तब बुझाइ छी त अपना घर में निकल जा ना जा एगो बात तोरा कहि दै छियौ हाँ। अखनी बुढ़ौरा ठेहगर हो तऽ मारि दैयौ कनिका बूढ़ होबऽ दै छी हाँ। कनिका दाँत टूटऽ दै छी हाँ। तब एहि सरधुआ के छिट्टा ने धर बजा के धार ने भसेली के फेर हमर रे बाप ने तार केहन बेटा छै रे केहन तऽ बाउ छ रे केहन तऽ बाउ छ रे केहन रे केहन बाउ छ तो हैं? हमरा यार अकेला ने कहते गए वहन शांत रहू ना कनिका बर्दाश्त करू ना फुदी सन के बाउ हे फुदी ला काम कथी करब है हे, उ सब बजे है ना तऽ कंट्रोल करू।